छियै मैथिली एक्सप्रेस चैनल पर जतेक सदस्य छियै हमर सबसे निवेदन यऽ कि एनाहिते देखैत रहू, एनाहिते प्यार दैत रहू और अहाँ सबके प्रणाम। जय मिथिला, जय मैथिली। और हमर नाम भेल अमन अकील। कते लोग हमरा की करै छै, यूट्यूब से ही नंबर लऽ लै छै और नंबर लै के बाद की करै छै कि हमरा फोन करि देलक, ऊपर से हमरे पूछि देलक कि आप कौन। अरे भाई, नंबर और नाम देल छै जेको तो फिर नाम पूछे के जरूरत नहीं है। चलो ठीक छै, जे विषय में आइ बोले के चाहै छी ओ विषय में हम बोले चाहै छी। एगो गाना मार्केट में देखै छियै, आबि रहल छै, बार बार देखै छियै, बजै छै, यूट्यूब पर देखै छियै, धमाल मचेने। पांडे जी की बेटी हूँ, चुमा चिपक के देती हूँ। तऽ भाई अहाँ सबसे रिक्वेस्ट यऽ, जतेक सिंगर लोग छै, जतेक सिंगर छै, मैथिली, भोजपुरी, हिंदी, मराठी, जे भी है, हम अहाँ सबसे यह निवेदन यऽ कि देखियौ केकरो नाम लऽ के, जेनाकि कोइ कहि दै छै कि सोनम गुप्ता बेवफा कहै छै ने, हे नितुआ तू बदलि गेलही, पूजिया तू बदलि गेलही, तऽ अहाँ सबसे भाई है सबसे रिक्वेस्ट यऽ केकरो भी नाम लए के गाना नहि बनाउ। भए सकै अहाँके चचेरी, ममेरी, फुफेरी कोनो बहिनेके नाम है पूजा, सोनम, अच्छा नहि लागै छै ने। तऽ जतेक लोग छै सिंगर भाई सबसे रिक्वेस्ट यऽ और राइटर से भी ई नाम लए के ककरो गाना नहि बनाउ, बहुत गलत बात छै। अरे गाना बनबै के कुछ अलग ढंग से बनाओ ना। और ये पांडे जी की बेटी हूँ त जे भी ई गाना, पहली बात तो रितेश पांडे जी, हम अहाँ से निवेदन यह है कि रितेश पांडे भी जी गलत खेलखुन हँ। और ऐसे पहले भी कहै छै यादव जी, तो यार देखियौ यादव जी और पांडे जी लए के कोई गाना उना नहीं बनाओ। कियाकि अगर लड़कियों लोग सोचै छै ना कि भाई पांडे जी की बेटा हूँ, चुमा चिपक के देता हूँ, तो लड़कियों के अंदर पांडे जी छै ना, होते ओहो लड़कियों में जोश छै ना, ओहो गायब करते। तो हमरा देखियौ कोई भी एतने छै कि केओ भी आदमी नाम लए के नहीं गाओ। कतेक लड़का कहि दै छै, लड़के गाबि दै छै पांडे जी की बेटी हूँ, चुमा चिपक के देती हूँ। हे भाई अहाँ सबसे रिक्वेस्ट यऽ, पांडे जी, यादव जी, झा जी, ब्राह्मण जी की कहाँ जतेक होइ छै सबसे निवेदन यऽ केओ भी आदमी नाम लए के नहीं बनाओ। नाम लए के देखियौ अपन अपन जाति के लए के गाना नहीं बनेने छै। गाना एक की छै कि अलग अलग ढंग से नाम और जाति ई सब चीज लए के भाई अहाँ सब बिल्कुल गाना नहीं बना। तो हमरा यहाँ रहे कि पांडे जी के बेटी हूँ, चुमा चुमा के देती हूँ, जे भी गायक गेलके हन, लड़का या लड़की जे भी गेलके हन, बहुत गलत केलके हन। और एहि चीज के लिए हम बहुत अथी छियै जे भले हमहूँ गंदा गाना सब मार्केट में दै छियै, कोना तऽ रिलीज करै छियै, लोग गाबै छै तऽ, लेकिन ई नाम लए के बिल्कुल नहि। जे भी गेलियै हन अहाँ सबसँ इएह निवेदन यऽ, जे गाबि देलियै गाबि देलियै, दोबारा एहन गाना नहि गायब। देखियौ कोइ भी इज्जत इज्जत होइ छै ना। अरे खुद लड़की अगर अपना नाम से गाबि देलकै तो कोई बात नहीं भाई, लेकिन अपन जाति के नाम मत खराब करो। पांडे जी मतलब बहुत अच्छा जाने छियै ना, राजपूत सिंह जते ब्राह्मण सब एक अच्छा अथी छै और सब अपन अपन अथी मत खराब करो। और रितेश पांडे भी जी गलती केलकै, पांडे जी का बेटा हूँ, ई सब गाबै के देखियौ नाम लए के तऽ गेबे नहि करू। तऽ अहाँ सबसे रिक्वेस्ट यऽ एतने कि नाम लए के केओ भी लड़की के नाम लए के गे नितुआ बदलि गेलही, गे पूजिया बदलि गेलही, तऽ ई सबसे नहि गाबै, बहुत बुरा बात छै, बहुत गलत बात छै। तऽ अहाँ सबसे निवेदन यऽ कि दोबारा कभी ककरो नाम लए के गाना नहि गायब। और कतेक लोग हमरे उल्टा फेर दए दै छै, कोई बात नहीं, गाली दियौ, हम अच्छा अगर बुरा बोलि रहल छियै तऽ कमेंट करू और अच्छा बोलि रहल छियै तऽ ओकर कमेंट करू। लोग सुनलक नहि और पूरा शुरुएमे डिसलाइक कए देलक, कमेंट कए देलक। अरे भाई हम कुछ गलत बजै छियै? पांडे जी के बेटी चुम्मा चिपकी बिल्कुल रॉन्ग, बिल्कुल गलत गाना है। क्यों अपन जाति के नाम लैके गाना नहीं बनाओ, क्यों लड़की के नाम लैके गाना नहीं बनाओ। अहाँ सबसे इतने रिक्वेस्ट या तो बस हम इतने कहना चाहै छी। और हमार चैनल मैथिली एक्सप्रेस चैनल के सब्सक्राइब करू, बेल आइकन घंटी के जरूर दबाओ और कमेंट करू और डिस्क्रिप्शन चेक करैत रहू। डिस्क्रिप्शन में शायद कोनो एहन अच्छा अच्छा गाना अहाँ सबके लिए सुनय के लिए हुए और अच्छा अच्छा गाना भी हमरा डिस्क्रिप्शन में अहाँके देल मिलत अहाँके, और सुनू। और हम की कहि सकै छी, अच्छा अच्छा गाना रिलीज करते रहो। बस इएह लए के अब विदा करै लए चाहै छी हम, कि हम जाय लए चाहै छी। बस अब बार बार एनाहिते कोनो ने कोनो विषय लए के आयब, लेकिन रिक्वेस्ट यऽ कोनो लड़की के नाम और अपन जाति के नाम से कभी गाना नहीं निकाले। पांडे जी की बेटी हूँ, चुम्मा चिपक के देती हूँ, एकदम रॉन्ग गाना है, गलत गाना है। क्यों भी आदमी अब जाति जे ऊपर से बड़ा जाति भेलै पांडे जी, ब्राह्मण जी, जे भी है बड़ा जाति, सबसे या तऽ दोबारा एहन काम नहि करब। और जे भी कोनो दोसर अन्य जाति अपन दोसर जातिके बदनामी करै छै, सबसे रिक्वेस्ट है दोबारा एना नहि करब। चलू ठीक छै, जय मिथिला, जय मैथिली, जय मिथिला।